ट्रस्ट आवर एफर्ट। तऽ आओर जनै छी हिनकर डायरेक्टर साहब, हिनकर मार्गदर्शन की छनि। मन की बात मिथिला समाचारके कहै छियनि, जेनाकि हमसब पर डे चलबै छी अपन शिक्षा विभाग या शिक्षा संस्था या कोनो एहन आदमीसँ परिचय करबबै छी जकर जे छै से अपन समाजमे उपलब्धि रहै छनि, प्लस कॉर्पोरेशन रहै छनि, जेनाकि बिहार टॉपरसँ लए कऽ अहाँके शिक्षा विभाग प्रशासन। तऽ एपिसोड नंबर 388मे छी हमसब। 387मे आर पी साहू जी, राव जीके हमसब नॉमिनेशन देखेलहुँ आओर सुबहमे हमसब कोचिंग संस्थामे गेलहुँ एके कोचिंगमे। चलू, welcome करै छी हम मिथिला समाचार मन के बातमे, अहाँके सब स्वागत यऽ। जी नमस्कार। अहाँके नाम की भेल? हमर नाम आशुतोष कुमार झा भऽ गेल। अहाँ एम ए कॉर्पोरेशनमे की सब होइ छै पहिने? देखियौ, जे माँ ग्रुप एंड कोलैबोरेशन जे छै, जे हमर सबके संस्था छै, जे हमसब अखन 2022मे जे छै एकरा उद्घाटन केलियै आओर हमर सबके उद्घाटन करैके उद्देश्य ई छलै मधुबनीमे जे हमसब मधुबनीमे एकटा यूटिलिटी सर्विसके जे छै, ठीक छै, व्यवसायके जे छै आगू बढ़ाबी आओर एकरा अर्बन क्लैप आओर अर्बन लैंडर, बड़का बड़का जे कम्पनी सब छथि, जे अहाँके जाइंट सब छथि भारतमे, जे कैप्चर केने छथि, ओ सब सर्विस जे छै अहाँके छोट कस्बा, छोट गाँव, छोट शहर सबमे नहि अवेलेबल भऽ पाबै छै। ताहि लऽ के हमसब एकर शुरुआत एतऽ केलियै यऽ मधुबनी जिलामे। आओर की सब छै? मतलब कि हम चाहब जे कनि हमर श्रोताके प्लस भी बच्चा सब बहुत सारा ग्रुपमे रहै छै, तऽ 10th 12वीं वाला बेसी बच्चा छै, तऽ मतलब आफ्टर 12th 12वीं वगैरहके किछु स्कोप छै एहिमे या गार्जियनके लेल स्कोप छै? नहि नहि, बिल्कुल बिल्कुल स्कोप छै। देखियौ, जे अखन हमर सबके मेन प्रोग्राम स्टूडेंट प्रोग्राम पे चलि रहल छै, हमसब एकटा स्टूडेंट फेयर सेहो करबाबऽ रहल छी अहाँके मईमे आगामी, जे अहाँके जे नेशनल लेवल पे जे इंस्टीट्यूट्स वगैरह छै, ओकर ओहिमे जे छै हमसब दाखिला करेबै अहाँके बिहार स्टूडेंट क्रेडिट कार्डके थ्रू जे छै सरकार द्वारा बच्चा सबके। अच्छा, बिहार स्टूडेंट क्रेडिट कार्डके थ्रू बच्चा सबके एडमिशन करतै। ठीक छै, बच्चा एडमिशनके बाद की करतै? बच्चा एडमिशन करेलाके बाद जे छै से प्लेसमेंट्स होइ छै। तऽ हमरा सब लग जे छै अहाँके जे स्टार्टअप्स जे कम्पनीज होइए, स्टार्टअप कम्पनी सब जे छै हमर सबके कोलैबोरेशनमे काज कऽ रहल छियै, ठीक छै, हुनका सबसँ। तऽ हुनका सबके जे रिक्वायरमेंट होइ छै प्लेसमेंटके, सेल्सके, मैनेजमेंटके या फिर डिजिटलके जे हायरिंग हुनकर सबके चलै छै, तऽ ओसब हमरा रिक्वायरमेंट भेजै छथिन, हमसब ओतऽ हुनका प्लेसमेंट करबा। कोनो भी सेक्टरमे अहाँके यदि जॉब चाही, प्लस नंबर छै, यदि अहाँ जॉबलेस छी, बेरोजगार छी, आफ्टर 12 पास छी, तऽ एज ए ज्वाइन करू, एज ए रजिस्ट्रेशन करबाउ। जे अहाँके प्रोसेस की केना की छै रजिस्ट्रेशनके? हमर सबके प्रोसेस छै कि हमसब पहिले जे छै 500 रुपैआसँ रजिस्ट्रेशन अपन सबके चार्ज करै छियै। 500 रुपैआके अन्दर हमसब जे छै युवाके मिनिमम 6000 रुपैआके रोजगार पे पहिल महीनामे पहुँचाबै छियै। तकर बाद हमर सबके टारगेट रहैए कि युवाके स्किल पे सेहो काज करै छियै, जे हुनका कम्प्यूटरसँ लऽ के आओर कम्युनिकेशन स्किल, ड्रेसिंग स्किल से सब सिखाबै छियै, ताकि ओ आगू जे छै हुनका सैलरीमे हाइक भेट सकनि आओर आगू युवा जे 6000सँ स्टार्ट केलथि ओ 26,000, 36,000 पे पहुँच केना सका, ओकर हमसब काज करै छियै। एकरा अपना देहाती भाषामे सीधा मतलब एक लाइनमे कहै छै कि मतलब अहाँ बेरोजगार छी तऽ अहाँ कंसल्ट करू, यदि अहाँ बैसल छी तैयो कंसल्ट करू, तऽ अहाँके रोजगार भेट जायत। एक लाइनमे इएह हेतै। हँ, नहि नहि, बस इएह टा नहि छै कि हम बस बेरोजगारके जे छै रोजगार दै छियै, आओरो बहुत सारा सर्विस छै हमर सबके फाइनेंसके। जे उद्योगपति सब जे छै उद्योग नया नया जे लगाबऽ चाहै छथि, हुनका सबके हमसब फाइनेंस कराबै छियनि, ठीक छै, अहाँके थर्ड पार्टी दिल्ली बम्बई मे बैसल छथि अपन। हँ, कतहु मधुबनियोमे अगर केओ उद्योग चला रहल छै, दुकान अपन चला रहल छथि, अगर हुनका लोनके रिक्वायरमेंट छनि, फाइनेंसके रिक्वायरमेंट छै, तऽ हमसब से सब सेहो अवेलेबल करबाबै छियै। फाइनेंस केना करबै फेर थर्ड पार्टी बैंक सँ? हँ, हमर सबके थर्ड पार्टी की कोलैबोरेशन, माँ ग्रुप एंड कोलैबोरेशन के मतलब छै कि हमसब कोलैबोरेशन में बहुत सारा एहन कंपनी छै जे हमसब रखने छियै टाई अप में, ठीक है, जिनका साथे हमसब कोलैबोरेट कऽ के आगू काज करबाबै छियै, ठीक छै, कियाकि सब काज एकलौता हमरा सबसँ सम्भव नहि छै, ठीक छै, केओ एहन कंपनी नहि छै जे सब काज कऽ सकै, ताहि लऽ के हमसब कोलैबोरेशन रखने छियै नाम के पीछा में, ताकि कोलैबोरेशन में सबके काज होइत रहै और साथ साथ अपनो काज होइत रहै। अच्छा, प्लस पास जेनाकि अहाँ कहलियै, अहाँ रोजगार प्लस जे इन्वेस्टमेंट करऽ चाहै छथि हुनको अहाँ हेल्प कऽ सकै छी, सवाल भए गेलै। दोसर जे छै, जे बच्चा 6000सँ ज्वाइनिंग करत, ओकरा अहाँ स्किल डेवलपमेंट कऽ कऽ आओर आगू बढ़ा सकै छै। हँ, आ प्लस तेसर जे सवाल जे हम जे कहलहुँ, लास्ट जे हम पॉइंट पर एंड करब, जे मतलब अहाँ 2 साल भेल एहिमे, तऽ अहाँके एगो आसपास आंकड़ा जे कते बच्चाके एहिठमासँ स्किल वगैरह मतलब जॉब सेक्टरमे भेजने हेबै? करीबन करीबन हमसब 2 सालके अन्दर जे छै अहाँके एना डाटा अगर कही तऽ सबटा पेपरी डाटाके हिसाबसँ एगो अनुमानमे, अनुमानमे अहाँके 66टा बच्चा जे छै अखन तक, हँ, जॉब पे जे छै गेलथि हँ, 66टा बच्चा। आओर हुनका मतलब कि डेवलपमेंट के लिए ओहिमे से जे छै 16टा बच्चा छनि एहन, मतलब जे हाइक प्राप्त केलथि हँ, 16टा बच्चा ओहिमे से, ठीक छै, 66मे से 16टा बच्चा बहुत ऊपर तक गेलथि हँ, हाइक प्राप्त हाइक प्राप्त अपन सैलरीमे। तऽ वएह बहुत बड़ा आदमी कहलथि जे हमरा सबके एते नजदीकमे छै सेंटर, कहबे केलहुँ स्टेशनमे युवराज होटल यदि अहाँ जनैत हेबै तऽ युवराज होटलके पाछूमे, बिहाइंडमे पाछूमे छै, आओर ओकरो बगल दए कऽ रास्ता सेहो आबि सकै छी, टाउन क्लब फील्डके जस्ट सटलमे छै। ई कहबे केलहुँ जेना बैनर पोस्टर चलैया एम एम ए माँ, हँ, माँ group and collaboration, your trust your effort. यदि अहाँके लागै जे हमरा जे छै से कोनो एहि टाइपके स्कीम, भरोसा हमर प्रयास, एकर मतलब इएह भेलै। अहाँके भरोसा हमर प्रयास, हमर प्रयास, प्रयास मतलब अहाँके विश्वास। हँ, हमरा पे विश्वास अछि कि हँ, अहाँके हमरा पे विश्वास अछि कि हँ, हमर तरफसँ अहाँके लाइफ कतहु जे छै संयोजित भऽ सकै छै, कतहु अहाँ आगू बढ़ि सकै छी, तऽ अहाँ मतलब आबू, अवश्य आबू, हमरा सबसँ भेँट करू, हमरा सबसँ राय विचार करू। हमसब अहाँके अवश्य मदद करब कि अहाँ अपन आगू अपन व्यवसायके, चाहे अपन जॉबके, या फिर अपन जीवनके। कते लोग युवा छथि कि एखन परेशान चलि रहल छथि बहुत किछुके लऽ के, ठीक छै, तऽ ओसब मतलब नहि समझि पाबि रहल छथिन कि कतऽ अपन लाइफके लऽ जाइ, केना आगू कैरियरमे होइ या स्टडीमे होइ, ग्रोथ केना पाबी, ठीक छै। तऽ हमसब ओहि लेल एकटा जे छै इन्फॉर्मेशन सेहो दै छियै जे अहाँ आबिके प्राप्त कऽ सकै छी आओर अपन लाइफके आगू एकटा कैरियरके अचीव करैमे अहाँके बेटर मदद करत। मतलब जेना हमसब हाले स्लैश एम पी टी चलबै छी, कहै छी ओहिमे माता पिता गुरु कोनो भी तरीके ई 3 गो प्लेसमेंट पर यदि अहाँ काज करै छी, धोखा नहि दियौ, तऽ अहाँ लाइफमे आगू करत। ओहि सक्सेस पॉइंटमे बहुत सारा होइ छै। तऽ इहो एगो अहाँ शिक्षे संस्था कहि सकै छियै, एगो एफर्टे कहि सकै छियै। एम पी टी के कहबे केलहुँ, हैशटैग एम पी टी के एपिसोड नंबर 388 रहए। मन की बात मिथिला समाचारके टीम आयल रहै। बहुत बढ़िआँ जे छै से ऑफिस प्लेसमेंट छै, बहुत सारा पेपर एहिठमा राखल छै। आओर जे बच्चा जे कहबे केलक 66 बच्चा जे छै से एहिठमासँ ऑलरेडी जे छै से पास आउट कऽ कऽ रजिस्ट्रेशन करवा कऽ अखन रोजगारके क्षेत्रमे छथि। आओर 16+ बच्चा बहुत बढ़िआँ परफॉर्म कए रहल छथि। तऽ सभगोटाके मिथिलाञ्चलके पावन धरती पर सभगोटाके धन्यवाद। फेरसँ कहै छी, पुनः लोकसभा इलेक्शनके कैंपेन लागल छै, लगातार हमर सबके मन के बात चलैत रहत। लेकिन मन के बात मिथिला समाचारके ई सुबह शाम ई एपिसोड ई चलैया, अहाँके ई एपिसोडमे 388 रहल, ई चलिते रहत। लेकिन देखैवला छै ओ तऽ अगिला भविष्य। फेर अहाँ सबके आदेश आओर रिक्वेस्ट करै छी एज ए डी एम साहब, एज ए मधुबनीके पीपुल होइके नाते, जे एज ए इलेक्शन प्रिवेंशनके हिसाब एहिबेर मधुबनीके लोकमत बढ़ेबाक छै, एहिबेर 70% पार करबाक छै, एहिबेर स्वीप मधुबनी करबाक छै। तऽ अहूँ सब गोटाके रिक्वेस्ट छै, 7 झंझारपुर लोकसभा, 20 मधुबनी लोकसभामे जरूरसँ जरूर अहाँ सब योगदान करियौ। आ जे माता बहिन तक जे छै से अहाँके नहि सेवा उपलब्ध छनि, 80+ छथिन, तऽ ओहिके लेल अहाँके निर्वाचन आयोगके 12 ए प्लस फॉर्मके अहाँ भरिकऽ अहाँ निर्वाचन आयोगके सेहो वोट करा सकै छियै। तऽ एहिबेर मधुबनीके आगू बढ़ेबाक छै, स्वीप मधुबनी करबाक छै, 70% पार करबाक छै। सभगोटाके धन्यवाद। जय मिथिला, जय बिहार। सभगोटाके नमस्कार फेर कहै छी। आओर एहन गुरु संस्थाके, एहन संस्कारके हमसभ धन्यवाद करै छी। आओर पर डे हमसभ ई बात कहै छी जे एहिसँ पायदानमे यदि अहाँके जरूरत यऽ, हमर सबके टीम एनी अहाँके सहयोग करत। हैशटैग एम पी टी के स्लाइड एनी चलतै, मैट्रिक एग्जाम चललै, इंटरके चललै, सी बी एस ई के रिजल्ट आबैवला छै। हमसभ एनी बिहार टॉपरसँ लए कऽ मधुबनी टॉपरसँ लए कऽ इसकुल टॉपरके हमसभ बाइक चलबैत रहै छी। आओर एहन एहन संस्थानके लगबै छी जेकरा बच्चाके, गाँव घरके बच्चा नहि बुझल छै, भटकि रहल छै, डिप्रेशनमे नहि जाउ, कोनो भी तरहके दिक्कत हुए समस्याके निदान छै। हिनकर स्लाइडमे हिनकर नंबर चलैया और ऑफिसके लोकेशन छै, अहाँ सब जरूर संपर्क करू। जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।